टाइममे हमरा पहिले हमरा सबके देखल अछि, एक आदमी की होइ छलै तऽ 5 बजे भोरमे जाइ छलै हन, एक जनके बिया उखाड़ै छलै हन, ठीक छै। 8 बजेसँ 9 बजे खेतमे हर जोतै छलै, 12 बजे खोलै छलै आ वएह लऽ के रोपै छलै हन। एक नम्बर से गुजर करै तऽ ओहि छलै। टाइममे अहाँ सबमे रहए पावर, अखन पावर कतऽ गेल? अहाँ किया जाइ छियै ओकरा दरवाजा पर? अहाँके दरवाजा पर ओ किया नहि अबैया? समय बदलै छै केटा तऽ बात बुझू तऽ ने। सबके लेल समय बदलै छै कि एके आदमी के लेल? नहि नहि, सबके लेल समय बदलतै कि आइ एखन हमरा केओ मारलक तऽ हम कहै छियै, हे भगवान, तोरा ओकरा एना कऽ दियक, ओना कऽ दियक, लेकिन भगवान ओ सब लए छथिन कि पर्सनल हमरे टा लेकिन लए? एकरा होइ छै, हँ? एकरा होइ छै ई बात अहाँ जे कहबै से। देखियौ, अहाँ निर्दोष छी, ठीक छै। हमरा अहाँ गारि पढ़लहुँ, सुनू हमर बात, हमरा अहाँ गारि पढ़लहुँ ने, लेकिन हम अहाँके जवाब नहि देलहुँ। हम कहलियै भाइ नहि सुनलियौ, लेकिन ई अहाँके एकर पनिशमेंट अहाँके भेटत। एकदम एकदम एकदम। भेटत कि नहि? एकदम, एकदम। बस इएह बात हम मानै छियै बात के। यहाँ कटल तोरा जमीन है। समय के इंतजार करियौ ने, सब कुछ हेतै। सबटा तऽ हेबे करतै। एगो समय रहै जे लोग 10 पाइ लए 5 पाइ लए मरे, अखन एगो एहन समय छै जे 2 हजरिया के नहि पूछै छै। देखियौ, कहै नहि छियौ तऽ बाते नहि मानै छियै तू। अखन तू 2000 रुपया लऽ कऽ जो, 5 रंग के सामान नहि हेतौ। ओहि टाइममे हमर बाप दादा सब एक सए मे 100 रंग के सामानो आने, ऊपर से पाइयो आने गाम पर, आ नीक सामान। हमरा सबके देखल अछि, हमसब 5 रुपये करुआ तेल खरीदने छियै अंदाज किलो किलो, 5 रुपये किलो। अब कहू ई लगभग में कहिया के बात है कि लगभग में हम सब हम 70 75 के गप कहै छी। हम सब 40 रुपये किलो। 70 75 के बात ई जे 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 5 रुपये करुआ तेल है से 70 से 75 के भीतर के गप कहै छी। यौ, आइसँ 2005 में जे बच्चा अपना घर में जलखै करे मांगि कऽ चाउरो भूजल खा ले, अखन वएह बच्चा के गार्जियन स्वयं पाइ दऽ रहल छै, ले बुआ छोला भटूरा खा लीहे, घर में जलखै नहि बनतौ। पहिले वाला टाइम आब नहि रहल। केना रहतै? रहैए नहि देलकै केओ। अखनो भऽ जेतै, कुसियार रोपू, संठी रोपू, धान आ गहूम किया अयो, उपजायब? संठी बिकेले हन 5 रुपये। यौ, 10 रुपये। यौ, अहाँ खेत के सुनू ने, कुसियार भी- सब चीज महग छै। अखन अहाँ एगो कोबियो किनबै तऽ 100 रुपये, लेकिन अहाँ अपन घर के चाउर गहूम बेचू तऽ की कहत? 14 रुपये देबहक, 15 रुपये बेचबै। ओ घरक छियै? नहि, हँ। हे, कुसियार बिकेले हन 15 रुपये एकटा। किया 30 रुपये बिकेले? जोड़ा। किया बिकेले? हमरा बुते घरक जखन चाउर गहूम छै तहन रेट छलैया। अखन अहाँ अगर अहाँ 5 कट्ठा के खेत में धान रोपै छी, 5 कुंटल नहि हैत, ओते पाइ नहि हैत। 5 कट्ठा भांग उपजाउ, 80 रुपये किलो पत्ती बिकाइ छै। देखियौ, बिन खर्चा के रुपैआ। आ झूठो के दिल्ली बम्बई भागै छथि ने। खा ले। आ जे बचत हमर किशुन जी खा जायत। तकर बाद मिथिलेश का के लेल फेरो 5 कट्ठा करऽ पड़त।